एहि बेर तऽ भंटा जे है से तीने चारि बाजार के निकलल है ना। हाँ, हमरा विचार से की पटा दीती की देख छी सब। पटा कथी? सुखा एहिमे देती। दवाई छीटऽ पड़तै, देख छी सबे कीड़ा लागि गेल है। ये दवाई से ज्यादा जरूरी है पानि के भऽ गेलै। देखै छी हरियरी में सब पियरी भेल जाइ है। देखै छी। देखी ने, हे हे, कोनो कोनो गाछ में भंटा पूरे बंठा गेल है। बनठाती न, दवाई छीटऽ पड़तै, कीड़ा लगै है आ पानि सेहो देबऽ पड़तै। खाद कनि कनि छीट दितियै तऽ नीक रहितै। एक बात जानै छियै? आँय? ई भंटा जे है ना, सारी भंटा के जे बिछन लाबे गेल रहे, उहो आदमी गलत भंटा दऽ देने है। कहने रही अहाँके गोलका तऽ लैली नमका। तऽ ई तऽ देखै छी मालूम है, 30-40 रुपये किलो बिकाइ छै आ गोलका जे है से 80-90 रुपये बिकाइ छै। ये एगो बात हम देखै छियै, हे बच्चे में हे कन्हा भऽ गेल, हे भूर भऽ गेलियै। कन्हा होते ना, सारू लुलवा ले लेने रहिए तऽ कन्हा ना होते। अहाँके लुलबे भेटैए कि कन्हे भेटैए? चिकन आदमी के भेटत अहाँके। तऽ चिकन आदमी बेचती तब ना, लुलवा रही बेची तऽ लऽ लेलियै। हमरा तऽ कुछो नहि फुराय। देखी तऽ। सब घंटा में भूर भेल जाइ है। ई भंटा के जेना बुझाइ छै कुपोषण भऽ गेल, देखियौ तऽ। पानि के जरूरी है, कुपोषण कुपोषण घोसै छियै। तऽ आइए पानि के जरूरी तऽ अहाँ ने पानि दे सकै छियै। आ ये ई डोले डोले धारा वाला है कि मोटर सेट कऽ के पानि उछलब? मोटर सेट करके 2000 रुपया मिस्त्री के दिए। बाप रे बा, ढौआ कमाई में बड़ नीक आ लगानी लगबे में बड़ खराब लगे यहाँ। ढौआ एकर ढौआ दे रही अपने मेकअप में अथी कर लै छी। मेकअप में अथी कऽ लै छी। चलू कनि ओहि का देखै छी आलू तालू के केना पटबै वाला भेलै कि नहि भेलै। सुनू, अहाँ जाउ, हम अबै छी घरे से। अहाँ जाउ, अबै छी हम घरे से। हमरा विचार से काल्हि पटायल, हमरा विचार से जाओ। आ सुनू ना, देखित रह मारे घसकटनी सब कथी कथी सब रहै छै जे भंटा अथी ए, नहि पड़तै। भंटा हम आबै छी के घरे से केना चल चटे हम ओहि के दारी से ठीक है आलू दिसन देखबै कते की केना खाइ ताइ देबे पड़तै कि दवाई देबे पड़तै, ओहि के दारी लगती है। हम अब गेली आइली, अहाँ जाउ। भंटा देखो तो, देखो तो ई भंटा पूरे भंटा बुझाइ छै जेना वास्तव में सारी लुलवा के, ई सार लुलवा के जाके वो जे हम हाथ नहीं उखाड़ देली तऽ फेर कथी लागी बेचबे नहि करतै, हिसाब अथी भऽ जेतै। चल ना जल्दी गे। अरे जाइते तऽ छियै, तोरा आर के हल्ला खा हमरा नहि चलल आबैया। जाइते जाइते बुझले? साँझ पड़ा देबे, हटिया जेबी कखनी? जाइते जाइते साँझ पड़ा दै छियै। गे। कथी रौ? हटिया जेबही कि नहि जेबही? गै माय गै माय, पैसा कौड़ी छै हन तऽ हटिया केना जेबही रौ? आँय? तऽ सब दिन थुछे भात खाइत रहबै? थुछे भात लऽ कऽ हमरा नहि हेतौ काम करल खेतमे, थुछे भात खिया। किच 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 किच, जतऽ जेबो ततऽ ढौए ढौए ढौए। तऽ ढौए से ने काम होइ छै, कोनो काम होइ छै? आँय, बिन ढौआ से कोन काम होइ छै? आइ तऽ अरे हटियो सब दिना तोरा ढौए चाहिए। चारि पाँचटा भंटा तोड़ि न ले, तोड़ि लिया। देखही, चारि पाँचटा भंटा तोड़ ला, देख दौ जे असगरुआ। हे तऽ देखतै तब ने। सएह तऽ अनकर करल धरल में खाइ ला केहन लगै छौ? उ दुनू प्राणी कते मेहनतिया छै, दिन राति मेहनत करै छै तऽ आइ ओते भंटा होबै आ तूहू दुनू प्राणी जे अपना खेत में लगेबही तऽ आइ कहऽ पड़तौ जे हम दूटा तोड़ि लै छियै। अरे कोकराल कोकराल हे भंटा सब से। कोकरियाल हो भोकरियाल हो, खाइ के काम है ने। ये क्या फटाफट भंटा तोड़ में लो। ये माय गे माय, ये क्या छी? गे माय गे। हाय, कथी कर छी भंटा में ये? गय माय गे माय, ई तऽ फेकुआ के कनिया है। आय। कहाँ कुछ दीदी, अथी गेल छलियै अन्न भरा बुलै। भंटा में कथी कर छी अहाँ दुनू प्राणी? हे, ऐ कहाँ बाटे कुछो एलियै कर- ये भंटा में से निकलू एम्हर, निकलू एम्हर। कथी कर छी भंटा में ये? हे मतलब छुबै छलियै। ये छुबै छी कथी ला? ये हम काम कर छी, चोरी कर छी, दिनो देखार ला शरम नहीं होय। ये दीदी चोरी नहीं करै छलै, हम लोग एहि बाटे कहलियै जाइ छियै अथी भंटो कनिक देख आ लेबै। ये रास्ता है ई, आ जाय में अहाँ कोन हिसाब से अहाँ जाइ छलियै? कहू ना, कोन काम छला? घेरायल बिलार नहीं देखै छी यहाँ? तऽ भंटा देखली तऽ कहली कनिक जाइ छी दीदी के भंटा देख लेबै। हाँ। हम बुझै छी अहाँ से भंटे लोभ एली होत। नहीं, नहीं। मेहनत ये। नहीं देखै छी आ चोरी करै छी, लाज नहीं लगे नहीं ये? भौजी, ये हम अहाँ के भंटा तोड़ लिया, चोरी करे वाला हम आगे बुझाइत छी। हमर घर में तो ओहिना भंटा और फेंकल छै, सड़ल कैला फिरै है चोरी भंटा हमर। हमहूँ बुझै छी अहाँ घर में कते भंटा फेंके आ कते उपजल रहैया, बस हम ने कोनो देख छी। ए। हमरा एहि गांव में घर है, कोनो दोसर गांव के हम नहीं छी, बुझली कि ने? सब बात बुझै छी अहाँ सबके। दीदी कनि कम जोर से बाज न। है कनिया, जरूरी रहै छौ तऽ कह जे हाँ ये दीदी हमरा ई सामान दू कनि दऽ देब, आ एना जे अबै छा चोरी कर आ यही में कहूँ मारि पीट लागि जेतौ हमरा घर वाला हाथ से तऽ नीक रहत कह। ए, तेरा हमरा हमरा घर में पैसा नहीं से हम बाजार से कीन के खेबै, एकर भंटा कहाँ ने हम चोरा के खेबै। तऽ हम ठीक है, ए, जाओ तऽ भंटा के कथी? कथी करै अरे छलियै? बा, ओहिए से हम कथी भेलियै? अब देखी ना भैया। फेकुआ के कनिया ई भंटा के अथी में चलै छै, अथी झाड़ हमरे ताड़ में। भंटा में? हाँ। करै छली तू हमरा में घुसल छलिया ई घुसल छला हाँ, ए ये। सारे ये जिम्मेदारी है ये छोड़ आय, दिया नहीं बाप के जिम्मेदारी है सर दुनू प्राणी के हमरा मेहनत करैत करैत आइए के पसीना आइए के चुअल है भंटा भैया, तू हम कहाँ नहीं तोड़ने भंटा छियो बेसी हमरा नहीं मानब तू हमरा जमीन में घुसे वाला खेरे ये आय। छोड़ दियो ना ये ये तो नहीं तू- चोर नहीं है छोड़ दियो ना ई चोर है सर चोर तोर वो ये हम भैया नहीं ओना नहीं कहिए। बोलू हाँ, चोर चोर चुप के चुप भैया भैया कहला तो कह दे छियो हम ई रास्ता ई है कि ई रास्ता है तो तू भंटा में घुस गेले एकरा जे ढुइ गेली त कथी भए गेलै हम भंटा नहि तोड़ले सोचे कह दे छियो हम ये छोड़ू ना कैला दिलाई जका छर पैया रे कथी बुझे तोरे हाय सारे रे दुइयो धूर तो जमीन ना हो वो धूर नहीं है छह कट्ठा है लेकिन छह कट्ठा से हम उपजा के सार खाइ चीनी छी। देखने चीनी तू हमरा तोरा कहियो मांगे नहीं एलियो तो हमरा हमरा में अभी हमरा में खड़ा मार, बच्चा मार, मार देतै। बेसी हाथ में लगाया बुझली ये कि नहीं फेंको ये जाओ जाओ वहां सब चीर आइ के बाद सुखा देबो। जरूरी रहत हमरा से मांग लेब कभी भौजी ई चीज ऊ चीज ये ना चोरी लखरी करू ये बानी बेहरा नहीं 5000 के पीछे लागल है हमरा हां नहीं लाग दीदी त भैया के देखो ओना के मार हाँ, लाग जाबा कि नहीं जाबा हाय उल्टा चोर आ ऊपर से जोर से बोल छमकैया चल चल हम कहते तो नहीं तो कथी दे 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 चल चल तोड़ के ले लिया ओकरो के। तोरिए लेली कहाँ दुनी नकटी बाली नहीं सर ओहू त तिल के तार बना तिल के ना ना उतार हमरा भंटा में भी रे घुसल हाथ के उठा दिले अरे हाथ किसान के हम लात उठा के चीर देती हम ओकर फेर रखे मतार कतनी को कोनो कोनो काम फेकुआ के मतारी ओकरा मतारी के छोड़ू उसार हमरा जमीन में घुसत ये जमीन में घुस गेलै त कोनो घट नहीं गेलै फेकुआ त हमरा कनका मनका सोहाबे करे ओकर बहु त फुटली न जैसे न सोहाइयो ए ओकरा बहु से अहाँके अथी रिश्ता जोड़के त बहु से रिश्ता हमरा कहीं कोई हम तो ओकरा त हम रिश्ते हम तोड़ देतिए ए नमकीन ही नहीं त गाँव के खराब कर देने है ते हम सार फेकुआ बियाह कर लेने है वहन से ये जाओ त आ है यहाँ के कहलिए कि ये से देखी त यहाँ के त भाई गेलिए ये आलू में चल गेल छलियै अल्लू में चल गेल छलिए भंटा के अकेले छोड़ दियो चलू हमरा कनी चलू आइ ओतऽ जाउ त अहाँ चौक पर दवाइ लऽ के आयब चौक पर दवा रुको ठिकियाबे तू पहले या ठिकिया आबै छी आ कथी जाइ छियै खाइ के। आब एको गो भंटा जे टूटल रहतै तऽ वही सार फेकुआ के ओकरा घर वाले के नाम लगबै चलू सात पंचायती बैठबै हम खाय पिए लागि रहै छी हर हर खटखट दूगो खाय लेल के तऽ कथी भऽ गेलै सुनू दूगो कन्हा भंटा तोड़ि दू गै माँ। अपना कन्हे भंटा खाउ ना बढ़िया भऽ जेतै बेच लेब ए तऽ साँझ में आके तोड़ि लेबै कि नहि अखने तोड़ि लू चलू तो दवाइ छीटऽ के है दवाइ चलू लाबि एना करू ना अहाँ जाउ हम भंटा लए बैठै छी हमरा भंटा छोड़ि के जायके नहि मन करैया ये, दू रुक आबे दे भर भर करै छै